मिथिला टिंकू झा। कोनो गाँव घरमे कोनो काज त्रिहा जे होइ छै, छोट छिन आयोजन रहै या नमहर रहै, जाहिमे 15 साल के साल के हम कथी कारियो छी। कैलाश के नाक कान नहि कटेबै से हम कहि दै छी। कैलाश के नाक कान नहि कटेबै। पूरी अछि। बिना कटार मे आठ छुरि कऽ, नेबो गाड़ि कऽ, मिरचाइ छुरि कऽ, हँ बुझियौ ने, नेबो आठ देखियौ हरियरका मिरचाइ। बाबा सब कैलाश के नाक कान नहि कटबै देबै, हम क्लियर गप। कटिंग कऽ कऽ दऽ देलियै तब नीक चाही यौ भाइ। रिकॉर्डिंग होइ छै। सब कॉपी देखै काम करै। की काका, पूरी देखै छियै? हँ, पूरी देखै छियै। हँ। पूरी देखै छियै। की नीक बनै छै? एकदम। की सब मिलेलियै? कुछो नहि, मोम देलियै खाली। ओ कहाँ गेल? ओ जे लड़का छलै एगो। उम्हरे गेल कोनो काम पर ओ नींबू पूरी बाली। मिथिला के हर जगह। सब्जियों सब देखै छी। मेरा एक सिलेंडर खाली भऽ गेलै। सिलेंडर दोसर बदली करो। पूरी में चाहिए पाव कर। सब्जियों सब देखा। जा, अंदर से लेना जा। नहीं है यो। आ गाँवमे बिज्झो होइ छै, सेहो करबऽ पड़ै छै। नोत देलाके बाद बिज्झो, बिज्झोके तैयारी तहने होइ छै जहन पूरी बनि जाइ छै, थोड़े एडवांसमे। या भोजमे अहाँके बहुत कम गरम गरम पूरी मिलत खायके। चलाइए कि नहि? ओ धरा चल। सिलेंडर चेंज हो गया। की रे बौआ, कहियौ आउ। हाँ। लाउ, हम लाउ, ठीक छै। ना। खेला है कि नहि खेला? ना, हम ब्राह्मण भोजन भऽ जाय के बाद हम हाथ हाथ लगा खाना खेलहुँ। सोनू के किछु कहियौ जे हिनके ओतऽ भोज छनि आइ, सोनू ओतऽ भोज छनि आइ। सोनू। कथी सबके भोज करै छियै सोनू? नहि बाजत। हम बाजै छी। तू की बजबा? लाउ। बाज। जय मिथिला। हँ, ई सोनू बाबू छथि। कहियो की कहऽ चाहै छी? कहै छै जे हम बाजब आ कहै छै हमरा से, कहै छै की बजब। अहाँ आइ आइ कोन चीजके अवसर पर मे कऽ रहल छियै, की कहै छियै जे भोज, से तऽ कहियौ जे अहाँके कोन चीजके अवसर अछि? ना, हम कहै छी। अरे बा। हमर बाबाजीके बरखी छनि, ओहि शुभ अवसर पर हमर आइ ओहिके अवसर पर पूरी सब्जी। बिहारी बाबू, दशरथ बाबू, जय मिथिला। कहियौ, रातिके आनंद, फुल ऑक्सीजन। हँ हँ मयंक तू छ। देखियौ, मयंक बाबू छै। ई सोनू किछु कहऽ चाहैए? सोनू के जहन बात कहऽ लेल कहबै तहन नहि बजतै। लाउ लाउ हमर। नहि बजतै। देखियौ, जस्ट